चलू उठू, चलू भीतर जाइ छी। आउ आउ जल्दी आउ। कथी भऽ गेल? जे गेल छलियै ओकरा तऽ धागा नहि भेटै छै। मोगियावा जे है ना, एने के ओने ओने के एने सब सामान रख दै छै। अब बताओ, ई धागा रखल छलियै, आब धागा नहि भेटै छै एहिमे। यौ सुनै छियै? कतऽ चल गेलियै? यहाँ छी, आबै छी। आउ ना, सुनू ना, अहाँ तऽ काम करै छी एम्हर से उम्हर, उम्हर से एम्हर। कथी ई वाला करै जे छी? धागा यहाँ आन के रखल छै, की भेलै ई कलर के धागा? हम क्या नहीं गेली, कतऽ धैली छी छी अहाँ अहाँ जानबे की ने। एते तऽ रखल छलियै सुबह धागा लागे छै, कपड़ा ले गेलियै, एकर अस्तर लेलियै, ओते हम एकर अथी धागा लेल छलियै। कहाँ कलर के ई कलर के धागा भेटै छै? नहीं हवा उ कलर के धागा तऽ हम कथी करू, जाउ ना अपन तय करू। आ देखियौ, लेस रखल छै लेकिन धागा नहीं रखल छै। धागा कतऽ रखल छै? दोनों एके साथे रखल छलियै। लेस रखल तऽ जाउ ना चौक पर से लय आनू गना, नहीं भेटी है तऽ। ठीक छै, देखेबै ने, धिया पुता सब कुछ नहीं करे, हम धागा लेके आबै तनी। होते जाओ। बदल 24 घंटा रिकॉर्ड कर भोरे भोरे करते के करते फोन लगबै छी। आब अभी तऽ आई आधा एक घंटा 2 घंटा नहीं अयती। हेलो, जा फोने नहीं उठेलकै। हेलो कहा गेलै? आइ तऽ मन हमर बड़ खुशी बुझाइए, फोन उठेती तब ना। अते देर से यार घंटी जाय फोन नहीं उठा रहल की। हेलो, खाली बजबी बिजी बिजी, फोन काटि दे कि उठाबी थाई नहीं पाबै छी। फेरो नहीं फोन उठेलकै, अभी तक ये उठे ना। हेलो हेलो, अहाँ एते देर से कतऽ छलियै? केला बिजी बतबी छला, केला नहीं कहै छला फोन उठे ना? अरे माय के फोन आयल छलै। तोरा जिंदगी भरि माइये के आ बौए के फोन एतौ। अहाँ की करै छी बताउ पहिले। हम तऽ अहीं के याद करै छी, बड़ टेंशन में छी। कथी ला, की भेल जे? अहीं से हमरा बात करे के मन गरी छला। अभी तक उ मर्दवा नहीं चलि गेली बहरा। तऽ सुनू ना एक मिनट, ओते दिन हो गेल मिलला है, आउ ना कनी आम गाछी में भेंट करै छी। आम गाछी ने भेंट करै छी, आम गाछी ने अभी तक कथी कहै छी, कथी करै छी से कहू ना। अभी कुछो नहीं कर रहल छी हम, बस इधरे उधरे टाइम पास कर रहल छी बैठ के। ए टाइम पास कर रहल छी, हमरो टाइम पास तऽ ओना नहिए होई है। चलू ठीक है, आम गाछी में नहीं आयब ना, जहाँ पे सब दिन आबै छली ना भेंट करेला वहाँ पे। हाँ हाँ, तऽ लू होते होते ठीक है, आउ जल्दी से। जल्दी आओ। लू हमहूँ तैयारी भऽ गेल छी। ठीक ठीक, कनी अच्छा से लाली उली लगा के आयब। हाँ लू होते ओते नहीं बाजू बेसी। ठीक ठीक, लू जल्दी आउ। कितने देर हो गेलै अभी तक नहीं? से भी जानवर दबू चिरीटी घरे। कहाँ जा रहल छी? अहीं के तऽ भेंट करैलियै, कतऽ जेबी हम? एते लेट केना भए गेलियै? लेट कोना भऽ गेलै से कथी कहू, लेट भऽ गेलै, काम करऽ लगलै कनिका। अहाँ के जब नहीं देखे छी ना तऽ हमरा भरि दिन साला रातो के नींद नहीं आबैत रहे, की करू? अहाँ के ओहने नहीं नींद आबैया, अहाँ तऽ फोन सीधा करै छी उहे तऽ फोन नहीं उठबै छी। जे भागो पेटला घर वाला ओकरे चक्कर में रहे छी, खाली बवाइल भरि दिन भरि। तऽ पेट वाला घर वाला भऽ गेल तऽ कथी करू? चलू कोई बात उहे नहीं। नहीं हमरा कमा के खीबी कि अहाँ खीबी छी? तो उ तऽ हमरा मालूम है कि अहाँ के घर वाला है, ठीक है, लेकिन उ सब छोड़ू, अहाँ के ई लाली कते अच्छा लागे है। बा कोना नहीं बाजू। ओना नहीं बाजू तऽ हम अहाँ से प्यार करै छी तऽ एतबो नहीं कर सकै छी की? ई तना बताउ। बुझा अहीं हमरा कीन कऽ देने रही तेनाहिते बजै आ छी। कुमार में दै नहीं छली की? ई बताउ। तऽ अभी तक कीन दू ना तब ना बुझब। तऽ कोई बात नहीं, अभियो कीन देब, ओहि ला घबराउ नहीं, लेकिन कनी हमरो पे ध्यान दू, हम तऽ अहाँ के पुरनका लवर छी ना। तऽ लवर छी तऽ कथी भऽ गेलै, हमहूँ तऽ अहाँके पुरनका गर्लफ्रेंड छी ना। चलू कोई बात नहीं, उ सब तऽ होबे करते। बाजू ना, आप कथी ला चुप भऽ गेल? बाजू ना बाजू ना, आप खाली हम ही बोलते रहू, कनी अहूँ बाजू। हम तऽ बजबे करै छी। बाप रे बा, कते बाजि गेलै? 12 बाजे वाला भऽ गेलै। हमर मर्दवा होती चौक पर से कहीं चलि आयल। छोड़ू, आब हम बाद में खाली अहाँ से अहाँ भेटै छी। तऽ ल 1 मिनट ला आबै छी, हमरा बस हमर मर्दावा मर्दावा खाली मर्दावा ल मर्दावा होते केने रहै हम छी। अहाँके एक क्षण में फोन करब फ्री भऽ कऽ। चलू ठीक है, कोई बात नहीं, जाओ। आ खाली फोने पे की अहाँ के बताउ, खाली फोने पे बात करैत रहल छी बस। तऽ हम फ्री भऽ कऽ फोन करब ने अहाँके फोन पर। चलू ठीक है, जाओ, कनी अच्छा से जायब, ठीक है? आ ठीक ध्यान है। से, आ कनी हमरो पे ख्याल रखब, आ कनी पेटला से दूरे रहब। होती होती, ल हम जाइ छी। ल ठीक ठीक, बाय बाय। बाय बाय। साला एकटा सामान बार बार जाय पड़ै छै दुकान, मार्केट, चौक चौराहा। तोरा साला दिमाग खराब कर दे छै। देखिए एकरा बोल के गेल छलियै कि एते रे कतऽ चल गेलै ई आ धिया पुता कैची तैची एमर ओमर कर देते। कतऽ गेलियै यौ? 2 मिनट हमरा खाली घर से निकले के देरी, कतऽ जे लब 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 करते जाइ छै, कुछ थाय नहीं भेटै छै। देखियो हड़बड़ी में हम गेलियै तऽ कलरो उल्टा लेके आबि गेलियै। चलो कोनो बात नहीं छै, अंदर में ही डाल देब, ऊपर में दोसर धागा मार देब, पता नहीं पाते। कपड़ा सब कटिंग करबे के छै, सब रखले छै एते, दूगो काट लै छै ब्लाउज। कतऽ गेल छै नहि गेल छै कोई थाह नहि भेटै छै। आज तुझसे जो कहना है कहने दे, हाँ तेरे दिल में। आबि गेली? कतऽ गेल छली तू? यही ओकरा काकी घरे गेल छलियै। हां काकी घरे गेल छलियै। काकी घरे गेल छलियै? कथी करे गेल छलियै ओतऽ? ओकरा बेटी के फोन आयल छली ना तऽ उहे दिया गेल छली बात। आ तोरा जे कह के गेल छलियै कि एते कैची तैची सब देखब, एक तऽ धागा नहीं भेटै छै, कोनो धिया पुता एते कैची लेके चल जेतै तब केना धिया पुता कैची लऽ के चल जेतै? अभी तक धिया पुता टैलेंट रही, कोनो बच्चा सब एते उठा के लेके चल जेतै, चोरी करके बेच देतै कनी कुछ खाइ पिए के बना से तब। तेहन धिया पुता अभी के नहीं रही, वो अपन मतार बाप के चोरबी, अहीं के नहीं चोरबाई। हां अभी के नहीं छै। 2 मिनट घर से निकलै छी ने, हर दिन तोरा देखै छियै कभी एमर कभी ओमर, कभी एकरे घरे कभी ओकरे घरे। कतऽ जाइ छी तू ओते बार बार? कहाँ कतौ जाइ छियै? कहाँ कतौ जाइ छियै? जखनी 2 मिनट खाली एकरा फुर्सत मिलबे के देरी है। लू अहाँ अपन काम करू, ओते नहीं बार बार करू 24 घंटा से कहि दै छी। लब लब बेसी मत करियो, हम कहि देलियो तोरा। मुँह तो जेना तोर चले छौ कैची जेका एकदम, जे कच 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 जेना कपड़ा काटे छै तेना है, हाथ ना पाँच चले छै, काम काज के कुछ नहीं। आ साला एकटा धागा खातिर हमरा जाय पड़ले बार बार। सिया के लूर भगल त अहाँ बात तेज भ गेलियै, आ हमरा उ लूर नहीं सिया के त कथि हम भुसकोल भ गेली। तोरा बार बार कहै छै सीखू सीखू, कटिंग करे तो कम से कम सीखब, कम से कम काज बटन सब करे सीखब। सीखे के त कोनो लूर नहीं छै। जुआने ने आइ खान हर भ जेतै, काज बटन करी आनर भेजेते। चल जा घर द्वार छोड़ छाड़ के त फिर घर द्वार चलाते रह। चल जाओ ना से साला 2 मिनट खातिर इमर से उमर उमर से इमर लग लग के जे काम से करू जाओ। करब नहीं तो कि तू कर देब हमरा की काम? हमर काम तू कर देब की? अपना से हम नहीं करब पड़त। साला काज बटन सब करबे के छलिए वो नहीं, कुछो नहीं अभी तक करके रखल छै साला। एगो धिया पुता रहे छलिए साला, वो साला 2 दिन से छुट्टी में छै साला, वो नहीं आबै छै। आइती तो फटाफट काज बटन सब कर दे छलिए हम, फटाफट एने कटिंग करके फटाफट सिला ले छलिए। तो नाप के देल छै बुझाइए। खाना उना भेल छै? कतऽ चल गेलियै यौ? कहू ना। खाना पीना की भेल छै? खाना भ गेल है, दालि भात आलू के भुजिया। निकालू खाना निकालू, हम जे खा ले छी फटाक से, ओकर बाद ई सब काम करब। तो आउ ना त जाउ ना, हम मुँह हाथ धो के आबै छी। जाउ। ई त बजर खसुआ हमरा माथा चाट के धो दी। एक रति कतौ चलि जाइ छी, कतऽ गेल छलै कतऽ गेल छलै, एकरा कहि के जितना एकर तिल कुर्थी धारने रही तेनाहिते हमरा ई रहे नजर पर चढ़ैने, भनसे नहीं करबी। खाना खा ले छी फटाफट। कतऽ गेलै यौ? खाना निकालू जल्दी फटाफट, काम बहुत छै अभी, कपड़ा ते टेंशन छै एकदम, सामने में त्योहार सब आबै छै, सबके कपड़ा अर्जेंट में छै। सुनाई नहीं दै छै की? केमहर चल गेलियै? ये खाना त बनेने छलै, बकरी खा गेलै। देखियो मने तोरा अखनी जे कहलियै कि हम मुँह हाथ धो के आबै छी, खाना निकाल के दे, त अखनी बकरी खा लेले। हम काकी घरे चलि गेलियै ना त बकरी खा लेने छलै। त एमर एकर ओकर घरे जे घुरेला जाय त खाना नहीं खाए बकरी त की खाए? अखनी तो कुत्ता आके खा ले त कुत्ता नहीं मिलते तोरा। त खा लेल की त आब कथी मारे वाला चीज से मारि दिया। अहीं त कहै छी कोनो काम नहीं करै छै, त हम बकरी पोस लेने छी। बकरी पोस लेने छी, बिलाई पोसनी हो, कुत्ता पोसनी हो, सबसे मुंह में खाना में गप गप करके खिला दिए। रो खाओ तो हम जाई छी अब मार्केट में, ओने होटल में खा लेवा रात में आप आराम से रहो। रातों में खाना कुछ नहीं बनाता, कुछ ना साग सब्जी कुछ नहीं लेके आए पार्सल। तोरा ला भंटा लेके आए तो खाओ, हम जाई छी। ई बगल खसुआ भने चल गेल पीने के बस। अब तो हम फेरो फोन करिए तब आब अभी तक तो रात तक ली नहीं है। अब बड़ चिकन रहते आप घर ही बजा ली छी, एक बेर फोन करी छी, फोन करी छियै त फोन नहीं उठबित रही, एही से हमरा गुस्सा चलि अभी। कतेक देर से फोन करी छियै आ जहिया फोन करू तहिया फोन नहीं उठेतौ। हां हेलो। हां हेलो बोलू। कतऽ यहाँ चल जाइ छियै? अरे की बताओ, हमरा सुतल छली कनी नींद में। नींद में सुतल छी 5 गो। आ त हमरा नींद चैन सब उड़ गेल हवा। हां त ई बताओ खाना उना खेले कि नहीं? खाना कथी खाओ, बकरी खा लेलकी। बकरी खा लेलके? हम अहाँ से भेंट चल गेल छलियै, बकरी ताले में खा लेलकी। तो ध्यान रखे के चाही ना, ताला उला मार के जाए के चाही। टूटल फाटल घर ओने कथी ताला मारते। अच्छा चलू ठीक है, और बताओ कहिया मिलल जते से? यो सुनो ना, उहे मिलही के बात त हमहु कहै छी। अहाँ खाना खा लेलियै? हां हम त पूरा खा के पूरा पेट फुलेने छी एकदम। ए त कथी सब कर छियै? कुछो नहीं कर रहल छी, बस अहीं के इंतजार कर रहल छी। हम की करू? ए हमरे इंतजार कर छियै? हां ठीक है। त एगो गप कहै छी, सुनू ना। बोलू ना। हमर साउसो त नहिरा चलि गेल है। अच्छा। आ कथी कहे, उहो मर्दवा छली से चलि गेले होटले ना खाई, बकरी भात खा लेलके। त होटल में चलि गेल? हां खाना खाई चलि गेलिए। अच्छा ई बात। हां बकरिया सब भात खिया देलिए ना, पूरा गुस्सा भ के भाग गेले घर से। तब तो मौका अच्छा है का? हां वही दुआरे त कहलिए मौका बढ़िया मिलल है। तो सुनू ना। हां अभी क्यों नहीं घर है, अहाँ अभी आवा सकै छियै? अभी? हां हाँ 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 सच्चे में अभी आब। वैसे भी अहाँ से मिलेला एते मन करत रहे कि पूछू मत। हाँ भाई हाँ अभी चलो ना घरे। ठीक ठीक आबि रहली है। बस अहाँ ना एगो काम करब, कनी अगल बगल में देख लेब। एगो काम करू ना, फोन नहीं काटू ना त कहीं पकड़ा उकड़ा जाए त फिर ओहू ला दिक्कत। लाइने पे रहू, आवे छी। ठीक होती होती यहाँ लाइने पर हम छी। लू आओ जल्दी। ठीक फोन हमरा बताते रहो कनी रास्ता में। लू होती होती। ठीक। हाँ हाँ उ पूर्व महा से पश्चिम महा के रास्ता है ना, वही रास्ता से आओ। वही रास्ता में आदमी नहीं रही अखन। हाँ अब राइट लू। यो गली में आबि गेली, इनी से किनी जाय के छै? एनी से राइट लू ना, राइट। अच्छा अच्छा ई वाला जो गोबर वाला गली है इनी से? हाँ गोबरे वाला गली से। अच्छा अच्छा ई हाँ हाँ हाँ। आप कनका आगे आइली ना? हाँ आगे आ गेली। कल देखाई हवे ना? हाँ एगो टूटलका कल दिखाई दे रहले है। तो कल के नीचा दक एई पर दक आओ। किनी आवे के छै, छबरदाली फाने पड़ते ई त। हाँ सीधा आओ। हाँ हाँ फान गेली फान गेली। अरे तोरी के फोन राखू ना। बैसू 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 बैसू। कितने दिन के बाद भेटली है, कनी और बताओ। हां ठीक है, चना के हाथ राखू ना। अरे कोई बात नहीं, अपने दोनों तो छिए ही यहाँ के। और तो दोनों गोरा छी त ना के राखू ना, त लोक कहीं चलि जेती त कथी कहतै। और बताओ अहाँ के हाथ के ते अच्छा एकदम नाखून सब पूरा एकदम चकाचक। अलता किए नहीं लगवे छै? अलता त लगबै छी, उधर गेली। ई केना कटि गेल? ई कटि गेली शीशा में। चलू छोड़ू सब बात छोड़ू, और बताओ। सब चीज अति करब कोई देख लेती त। चलू ना अंदर जल्दी। चलू उठ, चलू भीतर जाइ छी। आओ आओ जल्दी आओ। कथी भऽ गेल? माय गे कथी भऽ गेलै? गई पकड़ाइयो देती ओकरा कथी भऽ गेलै? अभी ते मिर्गी आबऽ के छलै। बुझा मिर्गी चलि एलै। ओहू सनी छूटऽ वाला ही। उठने नहीं उठियो बाऊ बाऊ कते। बाऊ बाऊ देखियो के छै यो की भेलै? देखो ना ई के है, क्या ने गेली नहीं चिन्ह छै, मिर्गी चलि एलै। एकरा अपना घरे आयल छलु, कहै छल हमर घर कोनी है कोनी से कहै छल। यहाँ कथै आयल छी? के छै? अरे बाप, मिर्गी चलि एलै एकरा। मोजा मोजा ला, मोजा सुनो एकरा, मोजा सुनो, मोजा सुनो। लू मोजा लू। तैयो होश में नहीं आवे छै रे बाप। मिर्गी चलि एलै। जाय छल सरल का प्याज ला, सरल का प्याज लगे को नहीं तो वही लका भाज दे। आप सरल का प्याज में घुसे दे छै। अकले होबो नहीं करे छै। कत गेलै छोरा सब? कत गेलै छोटू? हां आउ त कनी पकड़ू त एकरा। मिर्गी चलि एलै। के छै ने छै? कत से आयल छै? बढ़िया से राखू, चाप के राखू, चाप के राखू। हां की भेलै या? देखियो ना माई, एत आबि गेलै। हां ई पता नहीं कोन छोरा छै, आ ले ले उसमें ले। बैसू ना माई, की भेलै या से? पता नहीं कोन छोरा छै अपना घर में एत देखल छी मिर्गी आबि गेल छलै एकरा। रे चिन्है तो चिन्है छी बाबा के सब छी अहाँ सब? हां अहाँ सब के सब छी? तू के छी? की नाम छौ तोर? अहाँ सब हमरा घर में की कर छी यहाँ पर? आई ई तोर घर छौ? अच्छा रुक, अच्छा हमरा सुतल चिन्है छली हम, अहाँ सब जगा देली मर्दे हमरा। जगा देलिए? हां। आई तोर घर छौ? त हमर घर नै छै त की तोहर घर छौ? तोर घर छौ? तू चिन्है छी ना एकरा? चिन्है सुनना छी? तो के छै? चिन्है छी के एकरा? देलौ तोरा? हम छी सुतल छली। चिन्है छी ना एकरा? चिन्है छी? हमरा बेटी हिया के छाड़ा है कत हिया तो की करे एली? तो ओतक अपना बुची घर के में गाँव के सुतल छै। छी त हिया की करे एली? तोरा बुची बौआ, के तोर घर ई घर तोर छौ ना? हाँ। कनी ऊपर ताकू त ई घर देखी तोर तो छौ? बढ़िया से तो देखो केकरा बढ़िया से, घर घर में तोर छौ? छी? अरे तोरी के हां हमर घर त कोठा वाला छली, फूस के घर में कहां से आ गेल? अच्छा फूस के घर में कत के छै रे माई? तो हिया के बुची के गाँव के छै ना ई छोरा? हिया के है, हमरा बेटी हिया के है ई। उठ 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 उठ, आराम से उठ। देखी छरा हिया तो की कर ले एली रे? ओइ महा जाय छलै। तू त अखनी कहलिए बोले एकरा नहीं चिन्है छी, अभी हमर बहिन के गाम के अहीं कथी करे लेल छै हमर गांव में? हम नहीं हमर चिन्है घर में छियै। नहीं चिन्है छी? बेटी हिया के त हम नहीं चिन्है छियै हिया एकरा। के ले आले। एने आ साहब। एकरा मिर्गी रस्सी ला रे, चलल रस्सी छलै। ला सार के तो बांध के मिर्गी ले आयल चले छै एकरा। त घर में की करे आले? छोड़ देना हो, पकड़ एकरा सामने तो भाग जेते। मिर्गी आयल छलै एकरा। मिर्गी आयल छलै त गांव से बाहर मिर्गी एती, एत तोर घर में आके हमर चौखट में एकरा मिर्गी एते। आ ई कथी लायल छलै? अच्छा मिर्गी लायल छलै ठीक छलै, नी चौखट में आयल छलै कथी ला हमर घर में? एकरा तू बजे छलै घर में घुसेला? नहीं। ए चिन्है चिन्है छी एकरा? हां तू कथी करे लेल छलै रे बौआ? त हिया की कर ले आइले तो? ये हमरा बोलल के चलम यहाँ से जाय छली त हां इशारा मारे छलो हमरा। ये बजल छलो तोरा घर में? हाँ। अच्छा अब पकड़ एकरा, पकड़ एकरा, पकड़ एने से। झूठ बजै छै। आय हमरा घर में। एकरा एकरा मारू एकरा एकरा झूठ बजै छै। हाँ? एकरा तू एकरा बजल छलिए? यही पसंद छौ तोरा? एकरा छोड़े रे माई। ए त हम एकरा त चिन्है छै छाड़ा के। एकरा एकरा संगे भाग पठाओ। आब त एकरा संगे रहते जो जो एकरा संगे। नहीं हमरा नहीं तोरा घर में आब हम नहीं रखब, तू कुल छी हमर घर के नाम मिटा सब मिटा देले। तब नहीं दिया नहीं मार रे। चल ओ चल कथी ला मार छै? छोड़ दे ना। चल छोड़ छोड़ ना हमरा, छोड़ ना छोड़ ना एकरा पसंद छौ ना? जो एकरा संगे जो जो निकल हमरा घर से माई, निकल एकरा, निकल हमरा नजर के सामने से हट। रे त तो कैला एकरा मार के मुंह दे मार के। मुंह कान छोड़ दे हमरा, के मार छै? देखिए हां बड़ा दया आवे छै ना, बड़ा दया आवे छै साला। एकरा कैला बजली त पट जाय छै। छोड़ दे कथी छोड़ दे, एकरा मार के छोड़ दे। आ तोरा एकरा मार के हमरा भगवा एकरा जरे जा। चल जो एकरा हाथ पकड़, हाथ पकड़ एकरा। एकरा पसंद छले, ये पसंद छले ना? जो एकरा संगे जो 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 निकाल एकरा, निकाल जो निकाल जो। एहन कनिया के जरूरत नहीं छै हमरा, साला नाक कटा देलकी। ते द्वारे हम आए, हम जखनी मशीन सिलाई करे छलियो हां इशारा त ओइ गांव के है। 2 मिनट खातिर अगर हम चौक पे चल जाते लब लब करके एने जाय छै ओने जाय छै फोन बकरी के खाना खिया देले। आज खाना नहीं भेटले हमरा, अभी होटल से खा के लिए हम। बड़ खराब है तब चुप बाकी करबा यार। होटल से खाना खा के लिए ओकर बाद देखले गेले हम फेर अथी अखनी ओ त चौक पे छलिए पान उन खाए लिए। भगा देलौ ओकरे जरे त ठीके कहले रहते ओकरा संगे, ओही पसंद छै ना। चल आराम कर साला दोसर बियाह कर लेब, कनिया के कमी नहीं छै, रहते ओकरा संगे। चलो।